पेटमे मोड़े लागल। अभी जाउ रातमे हम बाहर, हम बच्चाके उठेबै तऽ साथे जेबे नहि करतै, कहतै जो ने अङ्गने घरमे तऽ छौ। गे मौगी, ई की केलियै? बाप रे बाप, अरे मुंह पर हगे की कोन तोर चाहे गे मौगी, बाथरूम नहीं छलै? आँय? तोरा तऽ बने नहि छलो शौचालय, ओहिमे हक दे। शौचालय तऽ सरदुआ बनेने छै, लेकिन ओहिमे दरवाजा लागल छै। दरवाजा लागल छै। बैसल रहै छी तऽ कोनो जाइ छी ना ककरो हुलकी पार। बाप रे, तऽ कहूँ हक देती, मुँहे पर हकनाइ जरूरी छलो? जाइ छलियै ओही पार, लेकिन ब्रेक ओहि फेल पार। भऽ गेलैए। ब्रेक फेल भऽ गेलै हँ। कथी के नीचा रे महकबो करै के दुनू हम साफे न। बापू हो, देखी तऽ लोक के गाँव गाँव के लोग बुझते तऽ की कहते? की कहते? हम हगली, अहाँ देखलियै? आँय, अहाँके मुँह छलै, हमर गाँव छलियै, तऽ दोसर की देखलतै ई? दोसर की देख तऽ कहो हेक दितियै नी, हेक दितियै नी, हमी पोछि दितियै हैं। अखनो लाज होइए तऽ कथी कहै छै, शौचालयमे पर्दा नहि, केवाड़ी लगा दियौ। तऽ से कहने रहे तऽ हम पर्दे लगा दितियै, केवाड़ी लगा दितियै हैं। केवाड़ी लगा दितियै। एते दिन से कहै छियै तऽ कानमे ठेकी पड़ल छी। हैं, देखी तऽ की कहते लोग। आ ये जान बुझ के नहि आगलियै, हमरा जोर से लागल छल। तऽ जोर से लागल छै तऽ बुझलियै तऽ मुंह पर हगना जरूरी छै तोरा? हगा गेलै। हगा गेलै हन। हम किया रखै छी? हगा चाहे महके देख, बुढ़बो नहि छै, अगर उ आबि जेतै तऽ आओर टेंशन भऽ जेतै। तोरा तऽ तनको दिमाग नहि तोरा। आ तोरा जे मुंह पर हेक दियौ तऽ केहन लगतौ? केहन लगतौ तोरा मुंह पर हेक देबै तऽ? देख तऽ। ज्यादा लागल छली तऽ ने आगलियै। हमर शौचालय में आबऽ के आदत नहि। उठैता हमरा। ओ खुलल में तऽ हम ही चलि हम गेट पर खा लेती, तू भीतर आ जा। परसू रात में उठेने रही तऽ की कहली, जो ने अपने अंगना घर छी, जो ने। जो। डरे केना केना। तऽ हमरा की पता कि नहि हम उठबो तऽ तू हमरा मुंह पर हेक देबै आय। आ जहिना शौचालय में बैसलियै तऽ देखै छियै कि आके भाई ने पर्दा हटा के आ ढुलकी पारैत रही कि पर से उठि गेली, तऽ ओहिसँ नीक छी कि आके मुँहे पर राखि देली। तऽ मतलब यहाँ हेक देली, तोरा बड़ नीक लगै ने? बस की कहू, केहन को पातर सेट गेलै हमरा कपार में हैं। हमरा पता रहे कि तू एहन छा तऽ हम बिहाओ नहीं करती रहे। ना, ककर बहनी हगै छै? तऽ ककर मुंह पर हगे से के घर वाला के मुंह पर हगे। तऽ ककर सा एना करै छै जे शौचालय बना देती, ओहिमे सएह। केमारी लगेबे नहि करतै। पेट उट खराब हो तोरा? पेट खराब हो? नहीं, मुरई के चटनी खाइ ले। मुरई के चटनी खेले? ओने बनबै छै क्या मुरई आय? देखियौ, मुँह कोनो गमके वाला चीज छै कि ओ तऽ महकी वाला चीज छै। कनको शरम नहीं, कन मोन जे मोन मोन किया, मोन किया है, मोन तऽ हमरा किया है। समझवा और के घर वाला मारै छी खाय लेल तो ओकरा हगऽ लेल मारै छै। अब हो गेल। हो गेलै, मतलब खो आ मुंह पर हग, पूरा शरीर पर हग। देखी तऽ जे सबके सएह खाय लए मारै छै, हमरा हगऽ लए मारै सबके सएह खाय। हगू पर रोक छी, जाइते छलियै। तऽ हगे पर नहि रोकै, तऽ के कहलौ तोरा? ब्रेक फेल भऽ गेलै। तऽ खाना रूम बनल है ओहिमे फिर ब्रेक फेल भऽ जाए? कथी गाड़ी गाड़ी? तऽ दोसर जगुआरा पछुआरा हमर देखतै? हँ, ओहिसँ नीक तऽ छौ कि तोहे देखबै सुतलो में उठलो में। सुतलो में इएह देखाबे ला तू हमरा हगले है ना? पंचुओ निकलिए। पंचुओ निकली। पहिले ई पोछ, बुझली कि हम नहि? नहीं पोछे वाला। तोर किया हगलियै? महकै छी। महकै छै? आ तोरा मुंह पर जेना हेक दितौ, केहन लगतौ? हमरा मुँह पर केहन हगवा? हँ, हमरो मान ले ब्रेक फेल है, हम हेक देबो तऽ केहन लगतौ? हमरा मुँह पर हगते तऽ हम चानी पर हग देबै, मुँहे पर हग। चानी पर हगै छै। नीक कहै। तो की करियो तोरा, हम तऽ समझ में नहीं आवे है, बुझली कि नहीं? तोरा एहन को पातर मौगी हमरा कपार में सटि गया, कपार की में भेलै रे? सटि गया। हमेशा जे छै से घर में टंटा बंटा करैत रहै छै। एक रति सास सब सुता नहि दैया हमरा। आँय, आँखि लगैया जखन लगै छै। हाँ। कथी छै रे? बिलाइ हेक देलकै ये बाबू मुँह पर। बिलाइ हेक देलकै? हाँ। हो बिलाइ की हक? तऽ ई मौगी मौगी हमरा मुंह पर हक देलक। एहन से तू हमरा बियाह करा देला दादा पूरा गंजन कऽ के ते साथ पर हां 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 दूर की हट हां के ना हट करा रे ई हट मोर समझाने होइए। यो महाराज ओ महाराज। ए भरा ए भरा ए तू ए भरा रे ए भरा लगाइयो देबा। ए रे पूछे जे तू बाप रे बाप बड़ बढ़िया संस्कार छ तोहर एमे संस्कार बड़ बढ़िया छी। आय खाय में संस्कार है तो हवा में संस्कार कतऽ से चलि अलै मतलब किछु नहि बुझै छ हाँ पागल बता छ हाँ आय पागल बता तो छिते छी हिन सब नीच ए ओ हमर बेटा छै तोहर घर वाला पैखाना के टैंक नहि छै जाहिमे गलहा का भात हटि देला आय बेटा छी तऽ माथ पर लऽ के बौआ ने बेटा छै तऽ माथ पर लग संस्कार के बात। सैं ककर कहबाक सैं ककरा कहबाक इएह दुआरे करै छा देख सुन के बियाह तो हटि कर लगा रे बाप रे बाप हटि के रह देखा तऽ रे तोरा से जे गति भेलो से भऽ गेलो बुझली रे कम से कम पूछ दे ना हमरा किछो बेटा के बियाह करऽ के पूछो से देखा मारे खाली मारे रे रे मार तू खाइ घड़ी तऽ होइ छ कि दूटा रोटी खाइ कि 10टा रोटी खाइ बाबूजी बाजार जाइ छथिन कनि कचरी लऽ लेथिन आइ माछे लऽ के खियाबा से पहिने हाथी के मालिक के सोचे के चाही कि हाथी हगतै तऽ कतऽ गोबर रखबै। अच्छा तऽ गोबर घर नहि छै? हाँ, घर तऽ छी। गोबर घर नहि छै? घर तऽ छी, दू दू टा घर छै, लेकिन ओहिमे केमारी नहि लागल छै। हाँ, हमरा खुला में हवा के आदत नहि। खुलल छै ओ भने हम बंद घर में केवाड़ी नहि छै तऽ भले- पर्दा घीच कऽ नहि भागि सकै छ। हाँ, हम पर्दा लगा के हैं? भागे जाओ। अलग से खा पर नहि केमारी लगा के घर कुल में कलंकनी केमारी लगा के घर में हक सकै छी, भनसा घर के फटक से बाबू, खोल के हम हक सकै छी। पोछला तऽ खाली साथे गमछा दे ने, पोछला। रे उल्टी भऽ जेतै जो ने न हो न रे आँय? इह इएह दुआरे सोच विचार के एकरा से ना तऽ नहि चाहे हमरा हकल के काल्हि तोरा ऊपर हकि ओ देतौ, ठीक है? बियाह तोहर के जो सोच समझ का बाबू। रे अगुआरा देखै छै लोग बुझलही पछुआरा नहि देखै छै बाबू कनि एक लोटा पानि आनि देत ने, हमरा जरूरी छै। जरूरी जरूरी छै जरूरी। की करतै पानि? हकलिए के नहीं हाँ। अरे बाप रे बाप पैसा नहि केलकै है? नहीं केलका हन तखने हम उठली, नहीं तऽ हमरा तऽ लगा फेर मुँहे पर कोई छुओ नहीं कहि के लीती। ए हाँ हमरा एकटा बात कह तम सही नहि बुझल ना अखन तऽ हमरा कानमे आवाज गेल लोक सब जे अड़ोस पड़ोस के सुनते ए हगो के बेर पदलिए है ये ना आखिर तनी आवाजे चलि गेलै बाबू के। केना निर्लज जकाँ बजै छौ ए ए कथी ए जात जा तऽ बाहर से एक बाल्टी पानी लऽ के आबऽ बुझला। अहाँके अङ्गनामे जाकऽ हेक दैतियै मान लो कि शौचालयमे अहाँके पर्दा नहि छै गेट नहि छै तऽ हगऽमे दिक्कत होइए ओहिठाम हेक दैतियै ओहिठाम हेक दैतियै घर में हगती तऽ कतौ तऽ हमरे पोछऽ पड़तियै ने। कहली कि मुँह पर हगबै तऽ कतौ मुँह धोआ जेतै। देखल हा मतलब मुंह पर हेक देते तऽ कतौ धुआ जेतै। गहरे हकते हम ही पोछ देती, हम ही पोछ देतियै। तऽ लोग हमरा सातो माथ पर चढ़ेने छी बहू के। हाँ, माथ पर चली ना तैं माथा पर हेक। हाँ तऽ तैं माथ पर हगल को है बुझली ना तैं माथ पर हगल को आय। बाबू पानि आनि देत ने, हमरा जरूरी छै। ए अखन तऽ कमे मारल कह हम जे कुहियाबऽ लगब ना तऽ प्राण निकालि देबऽ तोरा हम प्राण निकालि देबऽ। कुहुआबे से नहि होतै एहन मौगी के हमरा कब नहीं पढ़ाबा। जे तू कनि हटि कऽ रह न रे जे तू कनि उम्हरे रह न रे ई कोनो बेसन नहि छै बुनिया पारऽ वाला रे हगने छौ हगने। तऽ हम कोन कहै छै कि हमरा खाय वाला सामान है हमरा तऽ अपने केना केना मन होय से हम तोरा घरो पर नैहरो में सबके अहिना आदत छ बापो अहिना हगैत हेतऽ माय ओहिना हगैत हेतऽ भौजाइ भाय अहिना हगैत हेतऽ एक दोसर के मुंह में कहै छै बाबू कोठा वाला घर बनेला से नहीं भऽ जाइ छै बुझल। शौचालय बना लेला से नहीं होइ छै ओहिमे केमरियो लागल रहै के चाही तब पता होइ छै बुझल। मैं कहै छी घर में भुजी भाग ना बाहर बड़का टा के ढेका। नैहर में तऽ बाधे वन में जाइ छल बड़का बड़का गप सुनाबै छौ। नैहरा में तो बाड़िए में हगत होबे बाड़ी झाड़ी की आरी पर जा जाके फिरत होबे वह आदत बनल आरी जका फिरे के नहीं कहै छी रे। हमरा जत्ता मन होत त हग, हमरा मन होत त बाबू के मुंह पर हग, मन हेतै अहाँके मुँह पर हगब अबै भगलो एकरा से मुंह लगानाइ आ दिल्ली पैदल जाना बौआ बराबर छौ बुझली न घर के इज्जत घरे में राखि ले एक ठाम नहीं सुती है बुझले ना के बाद जब सुतबे साथ अहिना हेतो बुझली ना अहिना हेतो हम तऽ जाइ छियौ सम्हारो सम्हार कहियक ने आ आइ के तारीख के बाद एहन देखलियौ तो अहूँ देन कान हम पाइ खोल नहि के दे सुन ली अभी तो पार्टी शुरू हुई है पार्टी से हमर पार्टी देखली हमर पार्टी सुनू ना पहिने बात आइ की करू लोहार के बजा के केमारी लगवा दिअ आ नहि तऽ फेर ई तऽ भोरे के खोराक छलैए ने साँझ के खोराक जे होतै हाँ तब की होतै हो सकै छै कि अहाँके बाबुओ के मुँह पर हेक देब बहुत शर्म न है आइए हम लगाबै छी शर्म कोन बात? आइए।